हिते दादा के बिया हमल बाबू नचते हमल बाबू नचते जाजे दादी के छां के गाछ में मिटका मिटका आम के बे ओते जामुनो जब गिलत रहे काली काली के बे नाम ना के त एकोटा साग सब्जी घर में नहीं छाल त दुकान जा के आलू ल कहलिए कहलिए आलू आ सोयाबीन के तरकारी क ले आलू के माय के माय नाम नाम आलू गिर गेले आलू गिर गेले ओए ओए बलबला गेले ये हमर पन्ना फरका छिया बला दे गए रे रे के हर भगले के हर भगले के को रास्ता पे तू चल नहीं देबी चल नहीं देबी रे रास्ता पे परेशान तो केला करै छी केला करै छी ए ये ढोलबा बैला के पुत उल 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 पहले हमर खून खोलाबै छै रे खून पी रे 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 सब दिन तोरा हम बाप के तिल धरने छिया हमरा परेशान करै छै तोरा बाप के तिल धरने छी रे अनजनवा के जलमल गे बैला ढोलबा के पुत तोरा छा के कुइया में भो तोरा छा के कुइया में भो के दे गए हे खून की रे रे बदर खसुआ केहन छै केहन छै तनको संस्कार नहीं हो रहा है तोला बैला छै चल के कुआं में भो हे भो ये हमर साई के हमर ससुर हमर साई हमर ससुर के रे बाप के सराद के देबो रे अनजनवा के जलमल रे क्या कर जलमल छै रे बंग हम पोता रे बेट खौकी का बेटा केहन छै कते चिकन हम जाय छलो हां से सारा धुआ बिना मतलब के हमर पन्नी फाड़ के आलू गिरा देला बंदा के बो दे गे बंदा के बो ए चप्पल के मार छै आना रे आना आना बदर खसुआ कहि के ना चप्पल के मुंह कान फाड़ दे त फेर कथि ला की बंदा के बो गे गे बंदा के बो गे फियाल लाबली लगा कमगे कहां जा चला फियाल लाबली लगा कमगे कहां जा चला ओथ में लाली लगा कमगे कहां जा चला गोल गले गले गाल छला चूम लेतौगे गोल गले गले गाल छला चूम लेतौगे ओए एकरा कोरही ने फुटा देबै जे हमरा देह में भिड़ते तोरे देह में भिड़ते की ना की कर देबे आ तू गाल चुमा के बात करे छै रे कोर फुटा बजर खसवा अंदर भाग के जलमली के एक नंबर तंच लागे छै मगी तू एक नंबर के तंच लागे छै कहि के नहीं तन केला सन कर के तोरा हमर पीछे पड़ल छै तोरा पीछे पड़ल छै भागबा के ने भाग आता आता नहीं हाथ तोड़ के हम हाथ में धरै छी आता कन तू हमरा ला आता बजर खसवा अंजनवा के जलमल एक तो पहले से लेट भाग हमरा से लेट करे छै आना रे आना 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 पर फुटा आना आना देखो छी तोरा बजर खसवा अंजनवा के जलमल बेट खौकी के बेटा भई जाही के बेटा कहि के नहीं तन आय परेशान क के धो दे हां ये ओत में लाली लगा के धरा देबो तू धरा देबो रे कोरी फुट जेतो रे बजर खसवा भई जाही के बेटा चल गोले गोले गाल तोरा चूम लेते गे चूम लेते आय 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 हे बद मजा आइले बद मजा आइले आई अब जाइ छै दादी के छां के गाछी में मल बल आम के बे मिटका मिटका जामुन के बे काली काली ई चल ऊ चल जाम चल मुड़ी चल पाछा पन्नाम चल माई के दान चल ओझा के ओझाइन चल बाप चल गोद गोदाई ले फल में छटाई ले तकर बार काया फिर माटी याद मारे लोतवा घाट बिखा हो हर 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 जूस पूरा तैयार भ गेलै रे लोग सब के त देह में काबू है पढ़ल लिखल है त नौकरी चाकरी करे है का वैसे 2 रुपया के उपार्जन करे है लेकिन हम बूढ़ ठेर की करू रे अपना जे है रोजी रोटी चलावे के खातिर दाल रोटी चलावे के खातिर या जूस के दुकान खोल लिया आ बेटा पुतहु के जब पमोजी में रहब त भूखले मर जायब ताहि दुआरे अपन धंधा चालू केली हम हाँ आ अपना पास जे पाइ रहतै त नीक जकाँ छिरहारा खेलबै जे मन है से करतै हैं लेकिन अखन तक हमर चमेली नहीं आयल हन आन दिन तक खोले छलियै दोकान आ चट नहीं पहुँच जाइ छलै लेकिन आइ देखबे नहीं करै छियै। हे राजा जी एगो फूल कैदा अपने हाथे हमर खून कैदा हे राजा जी एगो फूल कैदा अपने हाथे हमर खून कैदा। हे राजा जी ई चून के दुकान नहीं है ई ढोरबा जूस के दुकान है। गिद्दा गिद्दा ई बुढ़बा के हम केना समझाइए से नहीं जान। जूस लेबै त कहू जाय। ए राजा जी हाँ कहली की से जूस पिलाओ ना। की कहलिए घर में मूस घुस गेल? मूस नहीं घुसल है जूस कहै छी पिलावेला। की कहलिए? जूस। ओ मूस घुस गेल घर में नहीं त यहाँ जे 10 के दवाई किया ने हटिया पर से लऽ अबै छी का आ रोटी में मिला के दऽ देबै तऽ सबटा मुँह से मरि जायत। हाँ अहाँ के हम केना समझाउ, हमरा समझ से बाहर है अहाँ के, समझलिए ना? हाँ हाँ की कहू, कहली की कहली समझलिए? बुझ गेलिए बुझ गेलिए। त जूस पीबै? हाँ कहे के चाही ना। तो तखनी से अहाँ के की समझावे छली? हाँ जूस लेबै त जूसे देबै अहाँ के। दूर जाओ, कहिया से कहै छी एगो सोना के नथिया बना दू, से नथिया बनाइए ने दै छी अहाँ हमरा। जा ए यहाँ के पथिया चाही छलै त हमरा किया नहीं कहलौं? ए हम पथिया त घर पर क्या गो रखल है का? बाप रे, ई बुढ़वा हमरा पेड़ के धऽ देत। कहै छै नथिया त कहै पथिया। हमरा दादी के छा के गाछी में एको त आमे ने मिलले। अब की करिए, अब जाइ छै धुलबे धोलबे बैला के दुकान पर जाइ छै, एक गिलास दूध छै पी लेबै। जिगर के पास कोई रहता है वो हो तुम। ये छाल बहिला धोलबा बुलबा देखक त ओइ छौली छै प्याल कऽ ले की आय बुझ, आ ओइ छौली के अपने तीन तीन गो छा छोड़ने है आ तब देखा ओइ छौली के दिमागे को लती नहीं है आय ओइ बुलबा छै प्याल कऽ ले लगले। पूरा पियो पूरा पियो, अपने दुकान है अपने जूस पी के त है क्या क्या है जरा मारलक? इधर कहाँ कोई है, इधर कहाँ कोई है? देखियो ना के मारलक अहाँ के। हमरा बुझाए कि सपना देख लेलिए का। हमरो लग रहल है सपना देखे छियै। दोनों प्रेमी के बीच में तीसरा कौन आ सकै है? बैठू ना बैठू ना, नजर के सामने क्या माला गया? हमरा क्या माला हमरा मार बाप ले बाप या मोकाए चाल के आम के पतिया जब क दै छी बुढ़ारी लगी। या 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 बलिया गेलै बलिया गेलै। ऐसे बजैले त भोग तोरा क देबो। ओ पोता हमरा दादा के कर में तू हक देबही? हक दौ तोरा सब खानदान के मुंह के न चलेबो। हमरा दादा के कर में हक, हमरा दादा के कर में हक। हम गलती कैली जे तोरा से प्यार कैली, हम गलती कैली जे तोरा से प्यार कैली, ओइ के बाद तू बजैले त तोरा भोग क देबो। हम जा रहल छियो जा रहल छियो। जा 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 आइ धान के बीची लिए के छलै त हमरा ठीक से ना कहतै, हमरा छेलै के सरना के बिया ल लितै। आ से देखियौ झगड़ा झाटी कऽ के मौगी चलि गेलै। बुझियौ जे प्रेम प्रेम का पर भरोसा केली सएह जे झगड़ा झाटी कऽ के चलि गेलै। ई कोन बात भऽ गेलै, ई कोन बात भऽ गेलै? का ओकरा खातिर जूस के दोकान खोललियै, सबटा पैसा ओकरे दै। आम के टोकरी के लऽ गेलै, आम के टोकरी के लऽ गेलै रे बा। ये क्या लऽ गेलै रे? रे बेट खाउ की के बेटा सब? बुझियौ बुझियौ दुनू जे प्रेम का प्रेम की जे लड़े लगलियै आपस में आ टोकरी पार भऽ गेलै, आम के टोकरी पार भऽ गेलै।